एहिमे सबसँ बड़ा माध्यम छियै सत्संग। ध्यान देबै श्रोता समाज, एहि समस्त विश्व के अंतर्गत मानव के जनगणना 7.5 अरब अछि। जनगणना अहाँ सबके 7.5 अरब अछि, मुदा यदि परिभाषामे खोजबै तऽ कते मिलत? परिभाषामे कबीर स्वामी एक बेर जेठ के दुपहरिया धूपमे, चिलचिलाती धूपमे, काशीमे लालटेन जला के रोड पर कुछ दिन के दुपहरिया धूप में खोजे छला, लालटेन जला धूप में। बहुत पंडित सब, विद्वान सब के भीड़ रहे चौक पर। देख लगिन, कहलखिन अरे ये कौन पागल आ गया है कि दिन में लालटेन जला गया था और लगता है कि कुछ रोड पर खोज रहा है। जब नजदीक में एलखिन तो सबका आश्चर्य ले गए, कहल के अरे ये तो काशी का सबसे प्रसिद्ध संत है कबीर, इसकी दिमाग कब से मिस हो गई, ये कब से हाफ माइंड हो गए। श्रोता समाज, जेठ के दुपहरिया धूप में कोई टॉर्च बैठ के चलत, एकरा की कहबै? कहलकै इसकी दिमाग कब से मिस हो गई। तो सारा पंडित सब पूछे छथि, विद्वान सब, जब बाबा ये लालटेन जलाकर रोड पर आप इतना धूप में क्या खोज रहे हैं? ध्यान देबै, तेहन उत्तर मिलले जे सबके आप बहुत बड़ा जे ऐसे चिंतन शुरू हो गया। कहलखिन सुनिए पंडित जी, विद्वान लोगों, ये लालटेन जलाकर रोड पर मानव को खोजते हैं, मानव को खोजते हैं। कहलखिन इतनी भीड़ जो लगी है ये मानव नहीं है? रोड पर इधर से उधर इतने लोग जा रहे हैं, क्या ये लोग मानव नहीं है? कबीर स्वामी कहलखिन मानव के जैसे तो लगते हैं, लेकिन मानव के परिभाषा में नहीं है। श्रोता समाज, अहूँ सब मानव के शरीर मिलल मानव कहाबै छी। मानव के जनसंख्या की 7.5 अरब या सारा विश्व में मिलाकर यदि परिभाषा में खोजबे तो कबीर स्वामी के लालटेन लगे खोजऽ पड़ले दिन में, शायद अपनो और के उंगली पर खोजऽ पड़ल। श्रोता समाज, मानव के शरीर मिलला से मानव नहीं छियै। मानव में मानवता चाहिए, मानव में मानवता के गुण चाहिए। शास्त्रकार लोकनि कहने छथि आहार निद्रा भय मैथुन्यानम समान्यान मीतत पशु भी नरानाम ज्ञानो नरानाम मदिको विशेषो ज्ञाने नहीना पशु भी समाना। मानव और जानवर में कॉम्प्रोमाइज भेल छै तऽ जानवरे व्यवहारिक जीवन में ठीक बुझा पड़ल। चारिटा क्रिया में जानवरे ठीक भऽ गेलै, आहार, निद्रा, भय, मैथुन्याम, जे अहाँ सबके जीवन में व्यवहारिक जीवन में चलि रहल है। एक बात ध्यान देबै, आहार में जानवर ठीक छै, जे शाकाहारी छै ओ शाकाहारी छै, फेर मांसाहार नहि करत, जे मांसाहारी छै ओ शाकाहार नहि करत। जानवर में अहाँ सब कभी देखलियै ई बात के? गाय, भैंस, बैल, बकरी शाकाहारी छै, ई भूख से मर जेतै तऽ मांस मछली खेतै कि नहि? नहीं खाए। बाघ और सिंह मांसाहारी छै, जंगल के राजा छियै, मुदा शिकार नहि भेटलै तऽ फल फूल खेतै कि नहि? छै ने ठीक? ठीक है, आहार में ठीक है लोग। पक्षी भी ठीक छै श्रोता समाज। जे फलाहारी छै तऽ ओ मुर्दा पर नहि गिरतै, बिष्टा पर नहि उड़लो जेतै। जे मांसाहारी छै ओ फल नहि खेतै। गिद्ध छै मांसाहारी, मांस नहि मिले एकरा तऽ फल फूल खाय लगतै ने। देखिए, भूख से मर जेतै मुदा ई फल फूल गिद्ध नहि खेतै। और सुगा छै फलाहारी, एकरा फल फूल नहीं मिले तो बिष्टा बोल देते कि नहीं? ठीक है, रोटी है। मनुष्य सर्वभक्षी है। श्रोता समाज ध्यान देवे, आहार निद्रा, निद्रो में जानवर ठीक है। श्रोता समाज, मानव के जीवन में मानव जीवन के चलवे के कला सीखना चाहिए। आदमी सब चीज चलवे ले सीख लेलकै, कंप्यूटर चलवे ले, मशीन चलवे ले, मुदा मानव जीवन चलवे के तरीका नहीं सीख। कतऽ सीखते? सत्संग। अहाँ सब कनिए आरामो करे के तरीका सीखू। 10 बजे रात्रि में बिछावन पर अहाँके जाना, आराम करना है। निरर्थक समय ने रात्रि में बिताना है। 10 बजे रात्रि में बिछावन पर चल जाओ और 4 बजे भोर में बिछावन के छोड़ दो। ई भी सीखू, एकटा कला सीखू, सुतैयो के कला सीखू। श्रोता समाज, 4 बजे सुबह में जे सुतल रहते एकर भाग सुत रहे छे। 4 बजे सुबह में जो सोएगा उसका भाग भी सो जाएगा। 4 बजे सुबह में मत जाओ, मत सो, बिछावन को छोड़ दो। श्रोता समाज ध्यान देवे, एक आदमी के कहलिए अहाँ सब 4 बजे सवेरे उठे छियै ने? कहलकै बाबा की करबै, बिछावन के तऽ छोड़े लए चाहै छियै, बिछौने ने हमरा छोड़ैत रहै छै, बिछावने ने छोड़ैत रहै छै। अपना तऽ प्रयास करै छियै छोड़ि देबै तऽ बिछावने ने छोड़। इतना आलसी मनुष्य के विकास के जीवन में यदि विकास चाहे छै, अहाँके सबसे बड़ा शत्रु आलस छै। सुतैयो में जानवर ठीक छै। कोनो जानवर के अहाँ सब 4 बजे सुबह में सुतल देखलिए? आराम करे छै, इहो सब रात्रि में विश्राम करे छै, नींद में आराम लै छै। मतलब 4 बजे भोर में, 4 बजे भोर में कोनो जानवर नहि सुतै छै। देखियौ, ओकरा चेतना छै, एहि समय ई समय सुतै वाला नहि छै। बच्चे लोग ध्यान देबै। श्रोता समाज, 4 बजे सुबह में, एकर नाम ब्रह्म मुहूर्त छै। ब्रह्म चिंतन करना चाहिए, योग ध्यान करना चाहिए। एहिमे स्वचिंतन आत्मचिंतन करे के समय छियै। एहि समय में मानव सुतल रहै छै, पशु जागल रहै छै, पक्षी जागे छै, मानव सुतै छै। एहि समय के एतेक मूल्यांकन यऽ। एकर नाम ब्रह्म मुहूर्त एहि दुआरे राखल गेल छै जे टोटल देवी देवता भी एहि टाइम में विचरण करै छै। अहाँके दरवाजा पर लक्ष्मी महारानी एती, अहाँके सुतल देखत, श्राप दऽ देत। अहाँ सबके सरस्वती महारानी एती, अहाँके दरवाजा पर सुतल सुतल देखत, विद्यार्थी सबके श्राप दऽ देत। अहाँके दरवाजा पर भगवती महारानी एती, 4 बजे में टहले छथिन। 4 बजे में जे टहले छथि वो भी देवी देवता छियै। देवी देवता भी टहले छथिन, अहाँके दरवाजा पर आयत, सुतल देखत, अस्त व्यस्त गंदा चारों तरफ जाइ छै, अहाँ सबके जाइ छै गंदगी फैलल यऽ, अखन तक 8 बजे तक सुतल छी, झाड़ू नहि दए रहल छियै, सरफ। एहि समय में ध्यान देबै, 42% ऑक्सीजन छै वायुमंडल में और 18% मात्र जे अछि नाइट्रोजन आ कार्बन डाइऑक्साइड तऽ 5% छै। आ सूर्य उदय हेतै तऽ 22% बचै लगतै। श्रोता समाज, एहि समय में कम से कम खुली हवा में अहाँ सब टहली आ ई ऑक्सीजन जे भरपूर मात्रा में वायुमंडल में छै, एकरा यदि अहाँ सब प्राणायाम के द्वारा भस्त्रिका, लम विलम, कपाल भाती, कम से कम प्राणायाम के द्वारा ई ऑक्सीजन के अहाँ से स्टॉक करबै, अहाँके सीरियस बीमारी नहि हेतै आ एबो करतै तऽ ऑक्सीजन निकलतै। श्रोता समाज, एहि समयमे अहाँ सब मूल्यांकन नहि दै छियै। ध्यान देबै, जानवर ठीक छै, आहार निद्रा ई सब 4 बजे में जागल रहे छै, जे एकरा घर से निकालते एकरा 8 बजे तक नींद नहीं टूटे छै। जानवर ठीक छै, आहार निद्रा भय, भय मने डर होइ छै, एहिमे भी जानवर ठीक छै। जते मानव भयभीत छै एते जानवर भयभीत नहि छै।